के छी? पंडित जी, हम छी। की बात, की बात, की बात? कहलियन कि जे जितिया जे पर्व केने रहिन, आइ पारन छियै। ओ। तऽ हिनका निमंत्रण दै लए एलियन। जब तक नहि खैथिन तऽ केना हम जे छै से पारन करबै? आ देखियौ, हमरा बहुते ठाम से निमंत्रण चलि आयल है, बुझलियै? अहाँ कहलहुँ तऽ ठीक छै, हम एबै, एबै, जरूर एबै। लेकिन भोजन में की सब राखने छै व्यवस्था? भोजन में तऽ सुबह में वएह होइ छै ने, दही चूड़ा चीनी, और कथी हेतै? सुबह पारन में तऽ वएह होइ छै ने पंडित जी, जितिया के देखू, पारन सुनू में। ना। की? चूड़ा दही कमे देब, बुझलियै? कमे राखब व्यवस्था। अरे, हम ओते खाइ नहि छी। बाप रे बा, में जजमानी आर के ओतऽ खाय पड़त, बहुत खाय पड़त। कनी कनी खेबै तऽ बुझियौ कते खा लेबै। पंडित जी आथिन, एको कर मुंह में लऽ कऽ हाथो धो लेथिन, तैयो हमरा जितिया अच्छा। पाबनि अच्छा। सफल भऽ ठीक छै, ठीक छै, हम स्नान कऽ के आबि रहल छी। ठीक छै, जल्दी आबि। जाओ, जाओ, जाओ। कनिया, कनिया छियै या कनिया? देखियौ, कोनो पता देखै छियै, केवाड़ी सटेने है। आय हे, कनिया छियै? हाँ बाबूजी। आय है, कहाँ गेल छलियै आइ? कहाँ गेल छली? आइ जितिया पाबनि के पारन छी। पारन तऽ छियै, तऽ गेल छलियै कतऽ यहाँ? कहलियै जे आइ पंडित जी के खुएतियै रहे। पंडित जी के खुआ? देखियौ, अरे जितिया यहाँ केने छी कि पंडित जी केने है? ओकरा किया खुएबै? रख्याही के हाथ तऽ बनाउ घर में दाल भात तरकारी, ऊपर से जे तरुआ बघरुआ बनाउ, बुझली कि नहीं? आ घर में खेल जेतै। पंडित जी के खुएबै? बता भऽ गेल। खर्चा नहीं पंडित जी के खुआवे में? अपने मने कोनो फैसला नहीं करू। एतऽ कमाइत कमाइत हमरा ठाम ढिला भेल है आ पंडित जी के परसुए तऽ यहाँ मंगलवारी केलियै हन, खुएलियै कि नहि खुएलियै हन? कते खर्चा ने पड़ि गेल। कुछो से कुछ है, अपने मन से तऽ आब ठानि लै छी मनमे। घरमे बनाब तऽ बनाउ, लेकिन पंडित जी के नहि खुआबे के है। जल्दी जाओ, नाश्ता बना कऽ जल्दी लाओ, हम दूरा पर बैठे छी। बता कऽ देती सब। कमाइत कमाइत हमरा जे है घाव ढीला भेल है आ ई मौगी सब घरमे जे है किची किदुन से किदुन, किदुन से किदुन कहैत रहैया, बुझियौ। हे भगवान, हे जित महान महाराज, आब हम की करिए? हमर ससुर तऽ बाते नहि मानै छै, आब कहै छै खाना निकालै लए। एहि बीचमे जे अगर पंडीजी जी आबि जेतै, हम तऽ निमंत्रण हुनका दऽ एलियै, तऽ कोना हम खुएबै? आ जब तक पंडीजी नहि खैथिन तऽ हमर जितिया पाबनि तऽ सफले नहि हेतै। हे जित महान, अहीं जे छै से किछु उपाय लगैयौ जे हमर जितिया पाबनि सफल भऽ जाय। खेतिया बाड़ी में दुनिया के पैसा लगै है। चारिटा खेती में छीट देलियै खाद, लेकिन अखनो तक जे है खेत ठीक से हरियेलै हन नहि आ माल जाल से हमरा तबाह केने है। आँय, भिनसरे उठि कऽ गोबर करसी सबटा काज हमरे करे पड़ैया। आँय, एते बड़का बड़का भैंसी के कुट्टी सानी पानी ढो ढो कऽ सब चीज हमरा जे है रग टूटि जाइ है। माथा के पट्टी कऽ दै है। केकर फोन एलै रे बाप? बुद्धेश्वर के? हाँ बुद्धेश्वर, की बात है? काका। हाँ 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 काका, ढोरबा काका बाजै छी। आब भैंसी, भैंसी खुलि गेल। भैंसी खुलि गेलै? ए, किधर भगलै ने? खेती में। खेती में भागि गेल? देखियौ, देखियौ, सावधान, चढ़ि जेतै। हाँ, अबै छी, अबै छी। रख, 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 रख। देखियौ, देखियौ, धोचिया भैंसी के केना खुलि गेलै। आइ हे हे, खाना बंद करू अखनी। भैंसी खुलि गेलै हन खुट्टा पर से, बुझलियै? आ धान खेती में हुलल है, ओकरा हम बनने अबै छी। तऽ खाना निकालै छै। आ अभी नहीं निकालू, ये अब तऽ हम तब निकालब। हाँ। अबै छी हम। बाप रे, देखियौ भैंसी केना खुलि गेलै। जित महान, लाख लाख शुक्रिया। भन्ने भैंसी खुलि कऽ भागि गेलै। आब तऽ हम पंडीजी के खुआइए देबै आब हमरा। लेकिन अखन तक पंडीजी एबो नहि केलखिन। झट सन आइत रहे, परसना खुआ देतियै ने। जायब। जय भगवान। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस आइए पंडित जी। लोग उजागर, राम दूत अतलित बल धाम, पंडित जी अंजन पुत्र पवन। हाय हाय, अन्ना के हमरा जबरदस्ती केने छी? हाय। अहाँके हाथ जोड़ै छी, जल्दी कनि अहाँ अपन पैर पखार दिअ, जल्दी ऐसे से तो ओना ठेल के पैर पखारल जाए हैं? एको रति ज्ञान नहीं है। पंडित जी खुश रहो, खुश रहो, खुश रहो। श्री राम श्री राम श्री राम। एते किया धर पड़ल छियै आँय? पंडित जी अहाँके हम बताबै छी ने, अहाँ पहिले बैसू, हम सब बात बताबै छी। घर वाला नहीं है अंगना में? पंडित जी हम सब बात अहाँके बैठ कऽ कहब, पहिले अहाँ बैठू। जा। पंडित जी बैठू, हम सब बता- बैसै छी, बैसै छी। पंडित जी सीताराम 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 जय सीताराम सीताराम। पंडित जी सीताराम। हे हे, कम कम हे। ए गोर लागै छी पंडित जी, एना नहीं करियो, लेकिन जल्दी जल्दी खाओ, खाओ ने पंडित जी। अब दऽ देलियै तऽ खाइए पड़तै ना। अहूँ सब लेकिन जबरदस्ती बहुत करै छी। अरे हमरा आब पचै नहि है चूड़ा सब, आ तैयो जबरदस्ती जजमान सब छोड़ै नहि है काम। पंडित जी बाद में ओकरा फुलाम, लेकिन अहाँ लिअ पहिले, लिअ ने पंडित अरे जी। रुकू ना, पेट में गरियात हमरा। पंडित जी गोर लगै छी। अखने हम चूड़ा नहि खाइ छी कखनो। पंडित जी अहाँ तऽ हम सब बात बताबै छी, गोर लगै छी, कनि जल्दी करू। अरे रुकू ना, हमरा कोनो तोड़बे कतौ जाइके, लेटो सेट जेबै दोसर जजमान पंडित जी हम रुकू ना। अहाँके सब बात बता देम जे किया धरफड़ाइ छी, हम बतायब ने, कनि जल्दी करू पंडित जी। हाँ। लिअ। बीचे में देबै आ थल्ला वाला। हाँ? ई की दऽ रहल छियै देखियौ। लिअ पंडित जी। ई की देलियै हैं? अगम निरल्ला पानि। एहनो कहूँ दही खेलकै कोई? हैं? दोसर जजमान लग जाइ छी तऽ एकदम थल्ला वाला रहै कर। पंडित जी। सोझे उठा के मारै छै दवाल में तऽ नहि तऽ गोर लगै चटका छी, रहै। एना नहि जोर से बोलियौ पंडित जी, चुपे चाप रहू ने, आवाज नहि करियौ। लिअ पंडित जी। देखो। लिअ। नीमक दियौ, नीमक कनि नीमक दियौ, ओना तऽ ससरे वाला नहि है। सीताराम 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 जय सीताराम। हे पंडित जी आब अहाँके सब बात बताबै छी, खयबो करू आ सुनबो करू हमर कहानी। कहलहुँ कि पंडित जी हमर ससुर मना करै छलखिन जे पंडित जी के नहीं खुआबै जय लए। श्री राम जय श्री राम। पंडित जी के हमरो सुनबो जय करू। श्री राम। बाजू बाजू। कहलहुँ कि हमर ससुर कहै छलखिन पंडित जी के नहीं खुआबै लए। हाँ। आब अहीं कहियौ जे हम जितिया पाबनि कयने छियै तऽ जब तक अहाँ नहि खैतियै रहए तऽ हमर पाबनि केना सफल हेतै रहए? सही बात, सही बात। अरे पारण दिन लोग पंडित जी के खिबै के चाही, एगो ने एगो ब्राह्मण के खिबै के चाही, भोजन करबै के चाही। तऽ तें अहाँके कहलहुँ, एकटा कहै छै हमर ससुर नहि मानै छथिन, अगर कहूँ शायद अगर खाइते काल अगर हमर ससुर आबि जैथिन तऽ अहाँके हम उपाय बताबै छी पंडित जी के। हे हे हे, ई कोन उपाय? एना अहाँके झाँप हे। बुझलियै पंडित जी के, सुनू ने बताबै। नहीं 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 नहीं, नहीं। खिबै के है तऽ चैन से खाइ दिया। हाँ, गोर लगै छै, प्यार हमरा खाइ दिया। पंडित जी हमर पारण सफल अहाँ करबै, गोर लगै छै, हमर कनि बतबऽ दिअ तऽ हम बतबै छी तऽ एना कऽ हम अरे खाइ देब कि नहि खाइ देब? ए, पंडित जी अहाँ नहि खेबै तऽ हमर जितिया पारण नहि सफल हेतै, गोर लगै छै पंडित जी। रुकि जाउ, रुकि जाउ। कहलहुँ कि एना कऽ अहाँके हम झाँपम, समझलियै? हमर ससुर अयथिन आ अहाँ तोरेमे धाँइ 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 खा लेबै। हटाउ हटाउ ओकरा, हटाउ। हे पंडित जी गोर लगै छी। हम अखन जे हम भोजन पर से उठि जायब। हे, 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 हाँ, प्यार पकड़ै छी पंडित जी, एना नहि करियौ। भोजन कर दी तखन पंडित जी खाओ। जय हो जितवाहन महाराज जय। जा कहाँ कट्टी आ ओकरा जे है हम जे चार फट्ठा देलियै हँ तब जा कऽ स्थिर भऽ कऽ बैठल है। बाबूजी, की करै छै एतऽ खड़ा भऽ कऽ? आँय? आब बोरा रखै छलियै। आइये बा है, आई बीच में के कहल के बोरा रखे? कथी के बोरा है ये? बाबूजी, अदौरी नहि खोटलियै रहए? हाँ। तऽ उएह देखलियै जे कहलियै धूप चलि गेलै तऽ कथी कहलियै रौदा आब चलि गेलै तऽ एतै अदौरीके समेट कऽ राखि देलियै। अरे बीच में किया यहाँ रख देलियै? हमरा ठेस लगतै कि नहीं लगतै? बाबूजी, फेर काल्हि खुना तऽ सुखै लए देबै ने। बड़ा यहाँ अथी कहै छी का जेहो काज नहि सेहो काज शुरू कऽ दै छी, परेशानी खेने रहैया। एकटा भैंसी जे है हमरा। हे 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 हे, बाबूजी। की भेल, की भेल? एहि पर नहि बैठथिन ने, एखन काचे अदौरी छै, सब सटि जेतै। देखियौ, एकटा यहाँ बीच में कुरिया लगा देलियै तऽ हम कतऽ बैठबै? आँय, ऊँचे जगह ने लोक जाइ खा बैसै है। बाबूजी, ओन्ने बैठथिन ने, एन्ने बैठे के जगह छनि, बथान लाउ। पर बैठथिन। लाओ खाना, लाओ जल्दी लाओ। बाप रे, जा देखा कती भैंसी खूब चर में दौड़े लखन मारलियै हन चार फट्ठा तब जाकर शांत बैठल। अरे बा, ए ए, बोरा में सही आवाज केहन निकल रही है? नहीं बाबूजी, हिनका सुनै में गलती भऽ रहल छै। ओ बगल में धिया पुता आर खेलै छै ने, उएह कोकियाइत हेतै। ओ धिया पुता। कहलियै की बाबूजी, हैं? हम चलि एलियै अदौरी समटै लए, तब बिलाइ सब रोटी खा गेलै। ए तऽ बिलाइ खा गेल तऽ की भऽ गेलै? दोसर रोटी पकाउ आ जल्दी लाउ। ठीक छै, बैठथिन बथान पर। बथान पर किया बैसबै हम? आँय? एतऽ कते काल बैठल रहथिन? या बताय छी अहाँ, ये एतऽ लाउ, हम एतऽ खायब। अच्छा, बनेबनि तऽ हिनका बोला लेबै, जाथिन ने। बाप रे, की करै है की नहीं से नहीं जाए। जरूरी है दूरा पर बैठना? ई अंगना है नहीं, एतऽ हम बैठ कऽ खायब। अच्छा, खाय लए अयथिन तऽ बैठथिन, एखन जाथिन ने, बनाबै छी। जल्दी करू, एते लेट भऽ गेल। भैंसी हमरा थका देलक। बाप रे, आ अरे बाप रे। पंडित जी, कोनो दिक्कतो होइए? कोन दिक्कत है? हम अपने आप हुआ छी एहि पर में। बस अहाँके कोहरा प्यार देलक पकड़ै छी। अहाँके ससुर के हाथ बादे मारलक बड़ जोर से रे। पंडित जी, हमरा लेल अहाँ बड्ड कष्ट काटै छी। प्यार पकड़ै छी, गोर लगै छी पंडित जी, कनी आओर बर्दाश्त करू। नहीं नहीं। जी तो- अकरा उठाओ, हटाओ। कनी कनी रुको हे, गोर लगै हटाओ। छी। रुको ने पंडित जी, हम हटा दै छी। नहि, भऽ गेलै। जीत मोहन जी, अहाँ कोइ फेर उपाय लगाउ। गुमान कोने काम के, गुमान कोने काम के बाबूजी। बिना भजन राम। बाबूजी। आई के छियै? आ आ कनिया। कहलियै की बात? चूल्हा जे पजारबै से सलाइए खतम छै, ला देथिन ने तऽ। सलाइ खतम भऽ गेलै? हाँ, तऽ केना रोटी बनाइए? बुझियौ। सलाइए नहि छै। जखनी जखनी बुढ़वा के खा के टाइम होइ है तऽ सलाइ खतम भऽ जाइए, जरना खतम भऽ जाइए, आटा खतम भऽ जाइए, बुझली कि नहि? किया यहाँ चल चला रहलियै यहाँ? बाबूजी, हम तऽ कहियै जे छै, लेकिन ओहिमे नहि छै एकोटा काठी। आनि देथिन ने जल्दी। जेना जेना मन करे है तें तेरा करू। एकटा छाड़ा जे गेलै परदेश से ओतै सठियाल है ना, ठीक से पाइ बनियादर करैया आ की ओतऽ पर करैया से नहीं जानि। जल्दी आटा छान के रहू। हम ठीक छै, आटा हम सानि लेलियनि हँ। आ रहलियै सलाइ लऽ कऽ। जाथिन। उघारि दियौ ने रौदा। बाबूजी, रौदा उगि गेलै। एखन रौदा नहि उगलै हन, एखन आओर ठंडा जेतै तऽ पिघलि जेतै अदौरी ने। हमही उघारबै, रौदा उगतै तऽ। जाथिन। ठीक है, ठीक है, जा रहलियै। हे जितमोहन महाराज, यौ पंडीजी, यौ पंडीजी, खैलहुँ यौ पंडीजी? जे बात है, अहाँ हमरा मारि देलहुँ। जते खिएलहुँ ने ओते तऽ अहाँ जान लऽ लेलहुँ हमरा। बहुत बहुत धन्यवाद पंडीजी। हाथ धो लिअ, चलू चलू। हे भगवान, एहन निमंत्रण कहाँ उठन नहीं दिह। बाप रे बाप, जते खुएलक ने ओते तऽ हमरा मारि देलक, आधा प्राण हमरा ओते छोड़ा देलक। पंडीजी, बाप रे। धोलिए यौ पंडीजी, पानि पी लिए। दिअ लोटा। पानि की पीऊ कपार। हाँ। की भेल पंडीजी, एना नहि बसैया। बाप रे। पंडीजी, आब गोर लगै छी, जाउ पंडीजी। खुश रहू, खुश रहू। जाउ जाउ, जते खिएलू ने तते तऽ हमरा जान लऽ लेलू आधा। जाउ। पंडीजी। एहन खेनाइ खेने खिएतै। जाउ जाउ। जाउ जाउ पंडीजी। भगवान, आब हम पंडीजी। जाउ जाउ। जाइ छी, जाउ ने पंडीजी अहाँ। हम जाइ छी, जाउ। ई सब हटा दै छी, नहि तऽ फेर हमरा देखतै। दलान में चौकी बिछल है, आबो बढ़िया आबि रहल है। कनि दलान में कनी काल पढ़ि रहल छी तब जायब, किएकि केहन खाना खियलक, गर्मी से औन रह देलक, औल बौल भऽ गेल छलहुँ हम अपने। बाप रे बाप। तऽ बड़ सुंदर हवा आबि रहल है। बाप रे बा, आनंदी नींद एतै। एह, बाप रे, आ, ततेक ने धरफड़ा गेलै ई जनाना, चूड़ो ने फुलबै देलक आ टाइटे चूड़ा कहलक धाय धाय खाओ। आ खाउ तऽ खाउ, एकदम जेना लागल पीठ पर सवार भऽ गेल। बाप रे बा। आ उ यार। ई की लग गेलै? बाप रे बा। हालांकि जखनी जखनी हमरा पता है तखनी तखनी हगा जाए है काम। बाप रे, अब हम कना जाओ? के जे छै से बथानमे क के करि रहल छै, आवाज आबि रहल छै। और पर पूरा नहीं। गे दाइ, गे दाइ, यौ पंडीजी, एतऽ की लए अहाँ बैठल छी? गे दाइ, गे दाइ, हमर ससुर आबि जेथिन तऽ तेरहो नतीजा हमरा कऽ देतै। जाथिन ने पंडीजी। जाओ की कपार, हम घर पर की जाओ कपार? हाँ, अहाँ तन्ना ने कंठ पर सवार भेल चलू, खाइत कला में चूड़ो ने फुलबै देलू, आ देखियौ तऽ उएह चूड़ा हमरा रिएक्शन कऽ गेल। यौ पंडीजी, ई की केलियै? ई तऽ हमरा ससुर के बिस्तारा रहै। बाप रे बाप, अइते तऽ और तेरहो नतीजा हमरा कऽ ई देतै। की केलियै? ई तऽ अहाँके किरदानी है। जाउ ने पंडीजी, ओना- शांति से आइ खाइ दे तू चूड़ा फुला के, तहने नहि ने हेतै। पंडीजी, हमरा अपने नुइए बस्तर है, हमरा जाउ सबटा पंडीजी। भीजल है। बाप रे बाप, हमर कहूँ आबि नहि जाय हमर ससुर। जाउ ने। खाना कम दै है आ दौरा भई है ज्यादा। आ गेलियै धनिया, धनिया चलाइ लो। ए धनिया, देखियौ कहाँ हाँ, चलि बाबूजी। कहाँ चलि गेल छलियै? चलाइ लो आ जल्दी तबते तबते बना कऽ लाबू, बुझली? हम बैठे छी बथानमे। हाँ, अरे बाप, खाना पीना खाली जे है बाप रे, एक जुग से खाली खाना खाना कहै छी। आइ ई हाथ तर में गुज गुज की करै? आई रे बा, अरे बा, ई तऽ हगना है, गंदा है पूरा चौकी पर। कनिया, ए कनिया। हाँ बाबूजी। हाय हाय, हमरा ओ छत पर के झड़ा फिरलक हन? ओछाइन पर? हाँ। हमे की जाने गेलियै के फिर देलकन। हम थोड़े, हम तऽ एने घर में छियै, बथान पर थोड़े हम गेलियै। हाय, अंगना में यहाँ छलियै तऽ फेर बथान पर झड़ा के फिरलक हमरा चौकी पर जाकऽ? हम की जाने गेलियै, शायद बड़की दीदी के बच्चा सब खेलैत हेतै तऽ वएह सब फिर देने हेतै। फेन देखियौ, फेन देखियौ, बड़की एतऽ पर है कि बेचारी नहिरा गेलै हन? अहाँ दोसरा के नाम किया लगाबै छियै? बाबूजी, हम की जाने गेलियै जे के झाड़ा फिर देलकै। हाय, अंगना में यहाँ छलियै, झड़ा क्या फिरलक है? आ यहाँ देखलियै नहि? नहीं, ओ बथान पर हम थोड़े गेलियै हन बाबूजी। बाप रे बाप, ई सब की बात घर में से नहीं जाए। ई क्या निमझनिया के धिया पुता या के वो छान पर झड़ा फिर देला। बेटवा दही सैया दही के छाड़ा छब ई सब। आय, ई हमरा ऊपर रख के ने है। देखियौ तऽ। जाजी मोछेने रही आ से धरा फिर देलक हन। आब की भेल पंडित जी, कथी लाबि गेलियै? बाप रे बाप। कहलहुँ की, हाँ की? एक लोटा पानि दऽ दिअ। हाँ। पूरा बाध बौएलू, कतौ नहि मिलल, कोनो खाता खुटी मे नहि, सब पानि सुखा लै कऽ। गे दाइ, गे दाइ, कहूँ पकड़ा नहि जाय। लाउ। ठीक छै, एतऽ रहू। लाउ। हम पानि लऽ कऽ आबै अरे सरबा, तैं पंडितवा के काज है। ई मौगी बुझाइ है पारन के चलते ओकरा जे खाना खुएला खान, आ यहाँ खाना खा के बुझाइ है धराई चौकी पर फिरला खान। पकड़ा देख रहा खानी। खबरदार पंडित जी, इधर इधर आओ, आबै आबै छी। कहलो ना इधर आओ। हाँ? की भेल जजमान? अरे यहाँ के जे है लाज भीतर है यहाँ की नहीं? हाँ? जहाँ जजमान के तो यहाँ खाना खेबै, तकरा घर में यहाँ झाड़ा फिर देबै? हैं? यो जजमान, हमर दोष कोनो नहीं है, कोनो हमर दोष नहीं है। अहाँ के दोष कोन नहीं है? झाड़ा फिर लिए यहाँ खाना खेलिए, यहाँ तो दोष के कर रहतै? बस हमर कोन गलती यौ, हमर कोन गलती? देखियौ, देखियौ। हैं? सबटा गलती अहाँ पुतहु के है कहाँ, आ कहै छै पंडित जी के गलती। की हमर पुतहु के गलती है? की नहीं है कन पूछे ना। यो निमंत्रण दै के छा तऽ खीबै के चाही बढ़िया से, आ जब नहीं खीबै के विचार छा तऽ निमंत्रण नहीं देतियै। हैं, आ निमंत्रण दऽ के अहाँ हमरा एतऽ बैसा देलू, आ ऊपर से झाँपि पोति के, हैं, आ अहूँ दू चटकन बैसा देलू हमरा। अरे हम तऽ कहलियै जे ओ अदौरी वाला बोरा है। हम अदौरी, हम अदौरी यौ, यौ एक बेर शराब जाता हो जे ने से भऽ जाए। अहाँ अहाँ एहन बात किया बजै छियै? आँय, जजमान के अहाँ एहन बात करबै तऽ फेर कहाँ भऽ कऽ रहतै? किया ने कहू? हैं, निमंत्रण दऽ देलक आ खाना खिबैत कालमे चूरो ने फुलबै देलक, आ उएह चूड़ा हमरा रिएक्शन कऽ गेल। रे रिएक्शन खेलै तऽ यहाँ बाड़ी में जाकऽ बैठ जैतहुँ। हट हट, अहाँ से हम मुँह नहीं लगा, एकदम बाद में देखाओ, बचा रहू अहाँ। जाउ बा, ई कोन तरीका के पंडित भेलै? आँय, खाइयो लेलकै अंगना में आ ओ खाइ पर खरो फिर देलकै, आ चारिटा बात हमरे कहि। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।